देखी देखी गिर गेली ना, अहाँ गिर गेली ना, किया अहाँ उठली जमाई के? आब तऽ हम छलहुँ, अहाँ किया उठि गेली? नहीं होय है अहाँ बुते उठल बटल केना उठि जाइ छी? पानी पीबै? किया उठि गेलियै अहाँ? आइ किया उठि गेलियै? जब उठै छी अहाँ गिर पड़ै छी, नहि सम्हारबै रहै अहाँके देह। देखी तऽ हाथ गोर में जे कतौ चोट उट लागि जेतै तऽ फेर हम केना कऽ की करबै, केना कऽ की करबै? तऽ पता नहि कोन जन्म के बदला भगवान जी हमरा से लऽ रहल छथुन से नहि जाय, से कोन जन्म के बदला लऽ रहल छथुन। तऽ महिला भऽ कऽ जाइ छी घर से बाहर काज करै ला, ओहो अतेक अतेक दूर, 60-60 किलोमीटर दूर जाइ छी काज करै ला। ओहो ला ततेक कम पैसा दै है कि ओहिमे हम की की करू? आब घर चलाउ कि अहाँके दवाई बीरो देखू, की करू हम? हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबैत। खाना तऽ नहीं खेने होबै? केना के खेतै? अहाँ चिंता नहीं करू, हम खाना लऽ कऽ अबै छी। रहू ओतै, अइली हम खाना लऽ कऽ। भूख लागल यऽ? आबै छी हम खाना लऽ कऽ, आबै छी। बैठे के बस ना, बैठू बैठू, नहीं हिलब कनियो तऽ गिर पड़ब। कैला कनै छी अहाँ? कैला कनै छी? आइ नहीं कानू, नहीं कानू। अहाँ भात खाउ। कथी लए कनै छी अहाँ? कथी लए कनै छी? जब इंसान के शरीर गिर जाए तो ओकर दुनिया अन्हार लगे लगे, दुनिया अन्हार भऽ जाए। लेकिन अहाँ घबराउ नहि, नहीं घबराउ अहाँ, कनिको नहीं घबरायब। अरे हमहूँ पत्नी नहीं छियै जेकि पति के शरीर गिरला के बाद ओकरा छोड़ि कऽ हम चलि जेबै। कहियो नहीं हम अहाँके छोड़ि कऽ जायब। जब तक हमरा शरीर में प्राण रहतै अहाँके हमेशा साथ देब, हमेशा साथ देब, नहीं जायब छोड़ि कऽ। नहीं नहीं कानू, किया कानै छी अहाँ? जे एना कनबै तऽ हम कमजोर पड़ि जेबै, तब अपन दुख के सामना नहीं कर सकबै, कमजोर पड़ि जेबै हम। नहीं नहीं कानू, भात खाउ। के छी अंगने? के छी? डॉक्टर साहब। की केहन तबियत है? प्रणाम प्रणाम प्रणाम। केहन तबियत है आब इनका? समय पे दवाई दवाई दै छियै ना? डॉक्टर साहब कतौ से दवाई देबै हम? कतौ से दवाई देबै? अकेला महिला हम कमाए वाली, सब दवाइयो नहीं पूर्ति कर पाबै छियै, दवाइयो नहीं पूर्ति कर पाबै छियै। कतऽसँ हमरा लग ओते पैसा एतै? 5 दिन दवाइ चलै छै तऽ 5 दिन बंद भऽ जाइ छै। नहीं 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 नहीं, अरे एहन जुलुम नहीं करियो। अगर दवाई समय समय पर नहीं देबै तो बीमारी और बढ़ जेतै। अगर बीमारी बढ़ जात तो संभालना मुश्किल हो जात, हमहूँ नहीं बचा पायब और अहाँ पछतायब, बुझलियै कि नहीं? दवाई समय समय पर दियौ, जेना जेना हम दवाई बतेने छी तेना तेना दवाई दियौ खाइ लए, नहीं तो बीमारी और बढ़ जात, मुश्किल में पड़ जाब अहाँ, लेनी के देनी हो जात। एक रत्ती दवाई नहीं बंद हेबाक चाही, एक रत्ती नहीं, बीमारी तेहन छै। ओ तऽ हम आयल छलहुँ, बगलेमे एगो पेशेंट यऽ, ओकरा हम आयल छलहुँ देखै लए, सोचलहुँ चलू हिनको कनि हाल समाचार पूछि लै छै, देख लै छै केहन तबियत है। डॉक्टर साहब अपना तरफ से तऽ पूरा कोशिश करै छी हम कि हिनका हम कुछो नहि होय देबै, कुछो नहि होय देबै। नहीं कोशिश नहीं, देखियौ जेना जेना कहलहुँ हन ओना ओना करियौ, समझ गेलहुँ ने? हम चलै छी, एगो पेशेंट आओर यऽ हमरा देखैके, लेट हो जायब। जाइ छी, दवाइ समय समय पर देबै, भूलबै नहि, आ खाना पीना भी बढ़िया तरीका से देबै, जे भी जुड़े देबै समय समय पर खाना पीना भी। चलै छी। ठीक छै डॉक्टर साहब। डॉक्टर साहब सही कहलखुन, सही कहलखुन डॉक्टर साहब। अगर हिनका हम सही से दवाई नहीं दऽ पेबै तऽ हिनकर तबियत में कुछ सुधार नहीं होते और दिन पर दिन बिगड़े जेतै और बिगड़ जेतै। ताहि दुआरे हमरा कुछ न कुछ करऽ पड़तै, कुछ न कुछ करऽ पड़तै हमरा। हम देखै छी अपने गाँव घर में, देखै छी कतौ कोनो कोठी में घर दुआर के काम कर लेबै हम, घरे दुआर के काम कर लेबै। एक तो ओते दूर जाइ छी, हाथे कम पैसा, ऐसा नीक कि अपने गाँव में कतौ काज मिल जात तऽ नीक रहत। अरे नी पे ना पोते जो कर मौगी मिलल बनथी, अरे नी पे ना पोते जो कर मौगी मिलल बनथी, बजे खातिर घर में करैया रोजा टनटी, बजे खातिर करे घर में रोजा टनटी। हे बाबा, हे भोला बाबा, केहन ई मौगी हमरा भेट गेल से नहीं जाय। जखने कोनो बात बजै छी कि हमरा डाँटि फटकारि लै है, बजे नहीं दै है का। एकटा बंठी है, लेकिन हमरा से कनिको डरे नहीं होय ओकरा। जखने कोनो बात बजै छी कि हमरा दबदबा दै है। ताहि दुआरे हम जे चाहै छी कि घरमे जे कोनो काम काज वाली जे चलि अयतै तऽ घरके सब काम काज ओकरे माथा पर सौंपि दितियै, जेना खाना पीना बनेनाइ, बर्तन बासन मजनाइ, सबटा काज ओकरे हम सौंपि दितियै का, आ एकरा छुटकारा पा लेती। की करू, तंग तबाह आ गेल एकरा से हम तंग। की मनसा की बजली तू? हैं जा, हम का कुछो बजली? हाँ ये तो पंछी हैं, किछ नहीं काज करे वाला। जा, हम भोला बाबा से कहै छलियै, हे भोला बाबा, हमरा बौ सन के बौ जे पूरा गांव में नहीं है का। हाँ, किया तऽ यहाँ सबसे सुंदर छियै, खूबसूरत छियै। चल, हम अहाँ के बारे में किया गलत बाजब ये? हम अहाँ के बारे में किया बजब? हम देखे छली पूजा करे छली तऽ सुनै छली। बाबू क्रिया खा कहै छी हम नहीं बजलियै अहाँ के बारे में। हम तऽ कहै छलियै कि हमरा सन के बौ जे पूरा गांव में नहीं है का। यहाँ में मन है मुंह कान फोड़ दिया पर नाच। बाबू क्रिया कहै छी हम अहाँ के बारे में नहीं बजलियै। हाँ, हमर बात बुझू ना। झूठे बात। अरे यहाँ छी सुनर आ हम छी का सुनरा, आ गाँव लोग के लोक छै का छु छुनरा। अहाँ हमरा सन के लोग गाँव में कोई नहीं है का, बुझली कि नहीं? हम अहाँके अधला किया कहब? हमरा हिम्मत है जे अहाँके कुछ कहबै? हमरा अहाँके अहाँके कुछ नहीं कहि सकै छी अहाँ। तऽ चलू ना, गोर दबा दै छी। जा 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 जा, एगो बात अहाँके कहनाइए हम बिसरि गेलियै। बोलू ने। तो अहाँके नैरा से फोन आयल रहे, अहाँके बाबू के झबरा कुत्ता काटि लेलकै भरि छक। झबरा कुत्ता? हाँ, भरि छक जे ई कोना ठेपा काटि लेलकै, हबकि लेलकै। हाँ, जब बाबूजी अहाँके हॉस्पिटल में भर्ती है, अहाँ जल्दी से जाइयो, बुझलियै? तऽ जेबै ने साथे? हम नहीं जेबै, ई राजपाट के केना छोड़ के जेबै? घर दुआर कोई आदमी घुस जायत, रुपया चोरा ले डकैती करत घर में तब तो हम 10 दिन से ऊपर रहो। जै दिन मन, हमरा तऽ मन है कि हम महीना दिन ओतै पर रहू, बुझली? तऽ कोनो दिक्कत नहीं ने है? कोनो दिक्कत नहीं, कोनो दिक्कत नहीं। हम अकेले से चाय बना लेबै, अकेले खाना बना लेबै, सबटा घर के काम काज हम अकेले कऽ लेबै। अहाँ जाउ नहीं फिकिर भऽ कऽ। झोरा आनि दै छी, झोरा आनि दै छी। हाली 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 जा जा, हे टेम्पू धऽ ले। ठीक छै ठीक छै धऽ ले। बाप रे बाप, केना केना के बंठी मौगी से हम पाछा छोड़ेलहुँ हन। ना को दम कऽ देलक, तंग तबाह कऽ दैया का बुझियौ। एक तऽ कारी करलुठिया है, बंठी है, हमरा में मैचिंग नहीं करै है का। जखने एकरा संगे बाजार जाइ छी तऽ लाज लगैत रहै, लोक की पूछि देत की कहि देत। ताहि दुआरे मनमे विचार छलै कते दिन से कि मौगी के नैहरा बेला कऽ आ अकेले जिंदगी बितैती, आ कोनो काम काज वाली जे आबि जैतै ओकरा परमानेंटे रखि लेती अपना काम पर। हाँ आई के बारी के खटखटा देलकै के छी। नमस्ते। कहले हम कि किछु काज छलै हन। ओ काज कऽ एलियै? हाँ हाँ। बुझियौ हे भगवान, इएह बात हम मने विचारैत रहियै आ बेचारी देखियौ धराक दही घर पहुँच गेलै। तऽ कोन बात के देरी है का, चट से जाओ टोटी खोल के सबके सब बर्तन के धो दियौ बढ़िया जकाँ। हाँ मालिक पहले बात तो कर लेथिन। बात की करबै? ऐं रे अहाँ अपन लोक छी, ऐं आ अपन लोक मतलब गाँवे के लोक, अहाँ कोनो जे अनजान लोक छी। अहाँ तऽ चूना लाल के पत्नी छियै। हम हुनकर पत्नी छियै। ओकर बाप दादा हमर जौन छथुन ने, हमर खेत पथार हर फार सब ओहे जोतै छलखुन, तें दुआरे बहुत दिन से जोइन है चूना लाल के। हम जब जाने छथिन तऽ इहो जानते होथिन कि हमर के घर के हालात अभी केहन छै और केहन हुनकर हालत छै। तबियत हुनकर बहुत ज्यादा खराब रहे छै। हाँ हाँ पता है, पति के अहाँ के पति के जे है लखबा जन मारि देने है कि पैरालिसिस, बात एके छै बुझलियै। हाँ एक आदमी हमरा कहलक जे एना एना चूना लाल के भऽ गेलै हँ, तऽ कोनो दिक्कत नहीं है। अहाँ जे है अपने घर समझियौ आ घर के जे काम काज से करू, आ ओहिके बाद जे है घर में पोचा तोचा से मारि देबै नीक जकाँ। जे तकलीफ सब हेतै सबटा हम दूर कऽ देब। हम कोनो जे अनजान व्यक्ति नहि, अहाँके अपन लोक भेली। ठीक छै? जा जा काम में लागि जा। ठीक छै मालिक, ठीक छै। जा जा जा, बगले में है टोटी, खोल कऽ पूरा बर्तन के धो दियौ। अही करना? हाँ जा। हाँ जे बात मन में विचारने रहियै वएह बात भऽ गेल। एकटा मौगी के बेला देलियै, रास्ता सेहो साफ भऽ गेल छै। अब जे है हाँ हाँ रे ही ही रे एकरा से बतियाओ सकै छै नीक जकाँ। कहलियै ई छै अहाँके गेलहुँ हँ? एतऽ केना आबि गेलै उठि कऽ? नहि उठल करू एना, नहि उठल करू बिस्तरसँ। एना जे उठि कऽ चलऽ लगै छियै, गिर उर पड़बै कतौ, ठाम कुठाम चोट लागि जेतै तऽ कतऽसँ हम की करबै? बिछान पर मन नहि लागल छै। यौ तऽ अहाँ सहिए कहै छी, कहिया तक बिछान पर पड़ल रहबै? पढ़ते पढ़ते तऽ जान डूबि जायत होतै, लेकिन की करबै? खैर चिंता नहि करू, अहाँ जरूर ठीक भऽ जेबै, जल्दिए ठीक भऽ जेबै अहाँ। अब वैसे अहाँके किछु दवाइ लेलहुँ हँ, देखियौ ने अहाँके दवाइ लऽ कऽ एलहुँ हँ। दवाइ सब लिखने छलहुँ हँ डॉक्टर साहब, से दवाइ सब लऽ कऽ एलियै हँ। की मन लगतै काज पर, की मन लगतै? हमरा तऽ ओतऽ कनिको मन नहि लगै है, कनिको मन नहि लगै। खैर चिंता नहि करू अहाँ, हम ठीकसँ काज करै छियै, ठीकसँ। हम मालिकके कहियो कहियो कोनो शिकायतके मौका नहि देबै, हम ठीकसँ काज करि लै छी। कुछ नहि भेलै हँ, की होतै? की बात बताउ अहाँके? कोनो बात नहि, कोनो बात नहि, अहाँ चिंता नहि करू, अहाँ हमर चिंता नहि करू, खाली बस अहाँ ठीक रहू, अहाँके किछु नहि होयबाक कहाँ चाही। गेलहुँ? मालिक हाँ, हम आबि गेलहुँ। हलिया, ई अहाँके संदेश छै हमरा तरफसँ। हलिया मालिक, ई की छै? की छै? और ई नहि हम लऽ सकै छी। अरे ई देखियौ गहना जेवर, ई हमरा बहू के देह पर नहीं शोभा दै है। ई अहाँ जे पेरबै तऽ कनि अहाँ जे एकदम नीक लागब, सुंदर परी नहीं तऽ लागब, बुझलहुँ कि नहीं? नहीं मालिक नहीं। आ ई रहलै अहाँ के साड़ी सेटिंग। पकड़ू ई वाला। नहीं, हम नहीं लऽ सकै छी सब। देखियौ देखियौ, लहकदार साड़ी छै, देखियौ ब्लाउज सेट लगा कऽ छै। लिअ, आ लिअ, हलिया। नहीं मालिक, आ लिअ। कुछ नहीं कहै छथिन। रे। अहूँ शांत रहू। रे यहाँ दुइयो घंटा के खातिर जे महल में से निकल के चलि अबै छी तऽ ओ महल जे सुन्ना सुन्ना नहित लगैत रहै है का, जेना बुझाय कि बिलार झपटै है तेना। मालिक ई की कहै छथुन? अरे हम तो वही घर के नौकर भेलिए, और नौकर की 2 घंटा 4 घंटा लग जेतै, फिर तो अपने घर में रहते नहीं। और नौकर के कखनो अपने आप के अहाँ नौकर बुझै छी? रे अहाँ के हम रानी के पद दऽ रहल छी, रानी के पद। मालिक की कहै छथिन ई? हाँ, अहाँ मालकिनो बनू ओहि घर के मालकिनी। बात ई छै कि नहीं कि हमर भूटिया पत्नी हमरा जे है एकदम नहीं पसंद है, बुझलियै कि नहीं? हमरा में मैचिंगो नहीं खा रहलै है। हमरा तऽ चाही अहाँ सन सन लोक जकरा पा कऽ बुझियौ हमर जिंदगी धन धन भऽ जेतै। मालिक खबरदार, ई कह के हिनका हिम्मत केना भेलै? ई बात कह के हिनका हिम्मत केना भेलै? हिनका पता होय के चाही कि हम सुहागिन छियै, हम अपने पति के नाम के मंगलसूत्र छी पहने अपना गला में। और केना ई बात कह देलखिन? सोचलखिन केना हमरा बारे में ई बात? अरे केकर सुहागिन? ऐं? अरे कई मर्द के यहाँ बात कर रहल छी? हम अपन पति के। ई लंगड़ा अपाहिज के बात कर रहल छी जे 2 कदम अपना पाँव पर चलि नहीं सकैया, अहाँ के जिंदगी केना जे सम्हारि सकत? ऐं? अहाँ के देखरेख केना कऽ सकत? अहाँ कमा कऽ दै छियै तऽ एकर दवाइ अबै छै। ऐं? एकर अहाँ के जिंदगी के देखत, के देखत? ताहि दुआरे एकरा फेरी में नहीं रहू, ई साफे खत्म भऽ चुकल छै। ई मरल लाश के फेरी में नहीं रहू, मालिक नहीं तऽ खबरदार। जिंदगी अहाँ के झंड भऽ जायत। हमर पति के बारे में एना नहीं कहथिन, एना बाजे के हिनका कोई अधिकार नहीं छै। के देने छै हिनका ई अधिकार कि हमर पति के बारे में एहन ओहन बजथिन? के देलकै हिनका? जेने भी है बस हमर पति है, और वो हमरा लगी देवता के समान छै। और वैसे भी हिनका आगे में ना, हिनका आगे में दुनिया का हर चीज फेल छै, शौक सिंगार धन दौलत हर चीज। हे भरि पेट रोटी आ भात नहीं भेटे वाला है हिनका पर। जो राजा बने के खुआब देखे छी त हमरा से स्नेह जोड़ू। रुपैया लेबै त अपने के रुपैया देब। हाँ देखियो, आ लिया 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 ना। अरे ई पैसा से जे चाहबै से भ सकैया, बुझलियै कि नहीं? लेकिन ई पति के लऽ के जे यहाँ रहब त कोनो सुख प्राप्त नहीं हैत, कोनो सुख नहीं। हाँ, एहि दुआरे ई अहाँके एकटा जे अथी दऽ रहल छी। हिनकर पैसा हिनकरे मुबारक, ई अपन पैसा के साथ है तो से निकल जाथिन। और वैसे भी हिनकर सोना से ज्यादा कीमत हमर सुहाग के छै, हमर सुहाग के। ताहि दुआरे हिनकर सोना चांदी धन दौलत पैसा रुपया हमर सुहाग के आगे में कुछ भी नहीं छै, कुछ नहीं। ताहि दुआरे चुपचाप ही निकल जाथिन। सोना से बड़का सुहाग। हाँ, हमर सुहाग। एकटा बात कान खोल के सुन लिया रे, कहियो विपत्ति आयत ना हमरे दरवाजा पर जाकर जे खटखटेबै चौखट के, बाबूजी हमरा किछु मदद करू, हमरा किछु मदद करू। लेकिन हम ओहि समय में अहाँके मदद आबै वाला नहीं छी। अखनी हमरा ठोकरा रहल छी ना। अते अमीर आदमी अहाँके दरवाजा चढ़ि कऽ एलहुँ आ से हमरा यहाँ फिरा रहल छी। लऽ कऽ जाउ, रहू अपना पति के लऽ कऽ, हम चलै छी। लेकिन हमरा लग में जरूर यहाँ आयब। ई तऽ इएह सोच के एलखिन ना कि ई गरीब छै, जाइ छी एकरा पास पैसा के लोभ देबै, धन दौलत के लोभ देबै तऽ ई हमरा पास चलि आयत। मालिक हिनका नहीं पता छै, अरे गरीब के पास धन दौलत रुपया पैसा कुछ नहीं होइ छै, लेकिन ओकर सबसे बड़का गहना ओकर इज्जत होइ छै, जे कि हम कहियो नहीं गवा सकै छी, कहियो नहीं। नारी अहाँ किया करै छी, अहाँ किया करै छी? अहाँ नहीं कानू, अहाँ बिल्कुल नहीं घबराओ। अहाँ मालिक के बात पे ध्यान नहीं दो। कभी नहीं आके मरते दम तक अहाँ के साथ छोड़ के हम कहीं ना जाए, आखिरी सांस तक हम अहाँ के साथ निभाए। जिन्ना के होते अरे नमक के रोटी खा के होता है, लेकिन अहाँ के साथ रहो। अहाँ किनको चिंता नहीं करू, किनको नहीं घबराओ। अहाँ नहीं कानू, अते हम मेहनत करे छी केकरा ला, बस अपन पति ला कि के नहीं तो हमर पति ठीक भ जेते, ठीक भ जेते। नहीं कानू, अहाँ देख लेली माता बहन अपने सब हम कते मुसीबत में छलो हन, और मालिक हमर गरीबी के फायदा उठावे आयल छलखुन, लेकिन हुनकर बहकावा में हम नहीं एलिए, नहीं एलिए। ताहि दुआरे अपना सबके कहै छी कि अहाँके कतबो मजबूरी आयत, कतबो मुसीबत आबे, केकरो बहकावा में, केकरो लोभ लालच में कहियो नहीं आयब, कहियो नहीं। मुसीबत के सामना करब, हर मुसीबत के सामना करब, और केकरो लोभ लालच में नहीं आयब। कियाकि अगर एक बेर इज्जत चलि जायत ना तो दोबारा इज्जत नहीं मिलत, नहीं मिलत दोबारा। ताहि दुआरे कहै छी इज्जत गवावे के कोशिश कहियो नहीं करब, कहियो नहीं। हाथ जोड़ के कहि रहल छी।